कथी बजेबै बाजू ने ई। हे चलू ने कुछो चलू। भैया भौजी कतऽ जाइ छह ये कतऽ जा रहल छी भौजी कतऽ जा रहल छियै ने भैया बजै छै ने भौजी बजै छै दुनू के दुनू मोबाइल में व्यस्त छै। केहन जमाना आबि गेलै कि मोबाइल के कतेक लत खराब होइ छै कि अपने में दुनू गोटा मतल छै आ जा रहल छै। एको बेर पलटि के जवाब देलकै के बजै छै के नहि बजै छै। एनाहिए एनाहिए में लोक सबके रास्ता पेरा में घटना घटि जाइ छै। एनाहिए मोबाइल पर बिजी रहै छै तबे जा का ई महे तुरंत अखुनिया हम पछालिए लगल एलिए अकल आ ई महे हला गेलै फटाक सीना कोना चलि गेलै ई महे न पता न लगै छै अखन पीछे लगल हम निकललियै भैंस के तऽ। जा, कथी भेल यौ? आइ, ओ नेना, आँखि नहि सुझै छौ। कथी भेल? कथी भए गेल हौ? कथी केलियै? ए हाथ मोबाइल में ढुकल रहै छौ। मोबाइल में ढुकल रहै छै तऽ तू ओतऽ कसि कऽ धक्का मारबही? हाँ? ओतऽ कसि कऽ मारबही? ए हमले आँख नहि सुझै छौ उल्टा। चुप। आँखि नहि सुझल तऽ कहली देख कऽ जेतै। की भेलै भौजिया की भेलै भैया के? चोट लगा देलकै अन्हरा। हाँ हम अपन भैंस ताके ला जाइ छली बोला। हाँ आ ई मोबाइले में ध्यान देना छलै तऽ ठोकर नहि लगते। हाँ ई बात तो ठीके कहला भैया। हाँ रास्ता में हमरा भेटायल छलै बोतल खसुआ न तन। तऽ एहि दुनू के आवाज लागि भैया भौजी कतऽ जा रहल छी अपन मोबाइल देखै छी आ चलि जाइ छी। दै छियौ। हाँ भैया कनि साँस ले बैठल नीचे बैठल। अरे तोड़ देला रे। नहि बैठल ना डरले हो मिस्टेक भए गेलै हो। भौजी मिस्टेक भए गेल। हाँ। सुनू ये ओ बा अगर दाम ऊपरे बैठे जाए सुना सुना सुना। हाँ, ना सुन। ओ बा मोबाइल ओ, हमर भैंस देखला हा। आइ रुको। हे, अहाँके भैंस पड़ल तऽ चोट लगा देलियै तऽ भैंस ओ बा भौजी एगो बात हम अहाँके कहै लए चाहै छी। कहू ना। रास्ता में अहाँके कोई आवाजो लगेलक? कहाँ कोई आवाज लगेलकै? अहाँ दुनू तऽ मोबाइल में बिजी छलियै। हम अहाँके रास्ता में टहलू ने भैया भौजी कतऽ जा रहल छी? एको बेर जवाब देलियै? पलटि कऽ देखलियै कोई हाला कए हेयौ, रहल हम छी सोचो दुखाबै नहि छै, देखलियै हाँ। अहाँके। साँझ बजे ई चोट लगा देलियै अखनी कहै छी पिट्ठी पिट्ठी दुखाबै। ए, हम ही चोट लगा देलहुँ कि अपन। भैया रुकू। आब एक बात बताउ भौजी अखनी अहाँ खेत में छियै तऽ एकरा से टकरा गेलियै आ किनसे तऽ अगर रोड पर हेतै आ कोनो गाड़ी से टकरा जैतियै तब की हेतै? ठीक है गो तब ठोकर लग जाती है मर जाती है गो। ओ ठीक कह दी गो बाबू गो गो फेंक दे मोबाइल के गो आय ठीक दे मोबाइल के नहीं रहल भाई गो। हाँ, ले, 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 ले। मोबाइल फेंकला में खाली गो ई तऽ भाग भेलै खाली हमरा टक्कर हमरा दे जे नहि मार भैया ई हमरा दुख दे जे गो एगो ठीक दे जे हम कहलिए मोबाइल ले ला जेबै तऽ कहू नहि मार भैया। ई तऽ तू भाग भेला। अरे सुनू ना भाग भेला आदमी छै आदमी में ठोकर लागला नहीं तऽ ओना तऽ तू चल गेल रहता। एते भैया मोबाइल पे बिजी नहीं रह। हाँ हां वाह गह आना नहीं रुको, जना शांत हम भी रह ना। ठोकर लगा देलियै तऽ इनगे मारै छै लोक को। अरे ठोकर बचा लगल ला। तऽ मारै छै हाँ भैया। एना में सेल्फी एना के खींचैत खींचैत मोबाइल से बहुते दुर्घटना होइ छै। एक आदमी तऽ पुल पर सेल्फी लै छलै आ बैरागी में खसि पड़लै रे। देखा ने भैया 5 दिन होइ छै। हाँ, तऽ मोबाइल में हरदम ढुकल रहबा तऽ हेता न ओना। आ हमे तऽ हे मोबाइल चलबै छलियै तोरा आँखि में रहतो ने ई धर न रहो जेते जोर से ठोकर मार आ लिया। चली के हम तऽ भैंस ताक ने घुलै छलियै ने। हाँ ताहि दुआरे विनम्र अनुरोध करै छी मोबाइल छियै एकरा सीमित यूज कयल जाउ। आ ओना तऽ मोबाइल रेगुलर चलेलासँ लगातार चलेलासँ आँखिओ पर असर पड़ै छै मस्तिष्कमे असर पड़ै छै। ताहि दुआरे समयसँ मोबाइल चलाउ आ समयसँ अपन काम करू। धन्यवाद।